आई जब जब बालिश के महीना, कि आई जब जब बालिश के महीना, कि दोका कोकला पानि में बिछू, कि दोका कोकला पानि में बिछू, कि दोका कोकला पानि में बिछू, कि दोका कोकला पानि में बिछू। हे ओ दोका कोकला हमला बल निकला गे, अमलैया में गलैया भाबे। हाय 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 हाय, दोका कोकला जे बने हे बाप ले, ओकल माछ खाय में बल निक लागत रहै हे। आ हमर में मलैया में गलैया जे बनबैत रहै हे, और मजा आबि जाइ हे, कल बद मन भाबैत रहै। हो दोका कोकला हमला बल निक लागे, आ मलैया में गलैया भाबे। आते जब जब बालिश के महीना हो, एते जब जब बालिश के महीना, कि दोका कोकला पानि में बिछू, कि दोका कोकला पानि में बिछू, कि दोका कोकला पानि में बिछू, कि दोका कोकला पानि में बिछू। आहा मजा आबि जेतै आइ तऽ डोका और कोकला के माछ खाय में मजा आबि जेतै। एते नीक लागैत रहै डोका कोकला के माछ, एते नीक लागैत रहै मत पूछू। आइ जे अमल में बनेतै भूजन दऽ के बड़ नीक लागतै, बड़ नीक लागतै। आधा पन्नी तऽ भऽ गेलै, और कनि बीछ लै छी, भरि जेतै पन्नी आ चलि जेबै चारा के। हँ चलि जेबै। ना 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 ना। चुनालाल छै रे, रे चुनालाल, चुनालाल की रे दोस्त? कते चुनालाल डोका बिचै छियै? बोलत हमरो कनिए डोका भेलै। आय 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 हमले हैया आबै छियै। ए बा कहाँ भाग गेल चली बिचै ला ले? ए हम चल गेल छौ ओहि पार। ओहि पार? हँ। आले चली भेल ना? हँ भेलै, करली चोखा जोकर भऽ गेलो। एलिया हमरो भेलो आधा पानी, बुझली? बुझलै अकेला मोन नहि लागै छलै दोस्त। हमरो नहि लागै छलो मोन, डर होइ छलो हमरा। ये चल छमे बिचै छलियो आराम से। चल आ आ उपले कहलियो की दोस्त? हँ दोस्त। वह डोका डोका कोकला बिछिए बिछबे कला, बुझि गेलही? हँ। चल ना कनि मुद बना लै छी। चल ने तऽ। चल। छौ ने सिगरेट? हँ ले छिकले तऽ है, चल ना। ओहिमे गाजा चल, चल, भरल छै ने? आँय? गाजो भरल छै ने? हँ ले गांजा भरल है चला। ए, तोरा की तब तऽ बुझाइ मुँह छौ? टनाटन भऽ जेतै। हँ एगो बात कहिया दोस्त? बाज ने। देखी ने के दे बलका बलका बाप रे बाप, देखी सबके नमहर नमहर। देखै छी डोका सब? हमरो छै भाइ, एहि तुर के छै। ये आइ तऽ मजा आबि जेतै। मजा के खूब आबि जेतै। गोंगा के आ कोकला के माछ खेबै तऽ आइ मछतीए में लाबै, मछती में। खस्सी से नीक लागै छै। एकदम सही बात करी, बढ़िया छै। तेल में फ्राई कऽ दै है आ मसाला सब दऽ कऽ भूजि दै है। आहा, खस्सी के फेल कऽ दै छला के। मोन होइत रहै छै कि औरी चटते रहू। सही बात करी। चल चल मुद बना लै छी आ तकर बाद फेर एक कोई हेलबै की? हँ हँ चल मुद बना के आबै छी तकर बाद तब हेलबै फेर। एहन मौगी है हमर, काम काज पे सब दिना लेट करबा दै है। आइ फेर खाना बनाबे में लेट करलक हन, आइ फेर हमरा पे मालिक गोसेतै। दोस्त मजा आबै ना? मजा तऽ खूब आबै छै। तोरी बय साला 9 टका धिया पुता सब गांजा सिगरेट पिए, देखो तो साला सब अंडा में से अभी निकलबे करले हन पीले ने कनी। सिगरेट पी रहल है। मूड बनि देखा जेतौ। कहे वाला हेबे रे रे एकर धिया पुता चल सरवा सब हट हट हट। तो भाई सब सिगरेट पिए है, गांजा पिए है, ई साठिर पुला आर दुनू के बहसा दे, सब धिया पुता के बहसे नहीं घुरा ए, तोरा की होइ छै रे? ककरो ककरो बाप गैरे में हाथों के पटक देबो। मारबो साला, पोखरे में उलट जेबा। देखबी गैर में हाथों के पटक देबो। देखबा रे बाप जेटी करबे। तऽ बाप के तोर के मार पिए छु रे। ने छाल चाचा, तू चल जो अपन लचता धके। सरवा कहाँ के तू तो साला खच्चर के जड़ छे ना हो छमक छिलो आ बेटा बने छे घर खुला। फिर हैं? देख छाला हे छाल मारत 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 दुनू के हम हमला रे, पैसा हमला। काट देबो। देखबी तोरा याद की नहीं बुझै हो? छी? याद नहीं हो? दूर कर, दूर रख। एक बेर साइकिल के पेंचले कऽ देलियो आ दोसरा बेर में हम लीमे तोड़ि देलियो। रो बे साला तूहे तोड़ला चल रे। और के तोड़तो? की बुझै छी? जे पता रहतो रह त तत मार मारतियो रहा घर पे घुस के। कि हगा ए, हगा बरेतियो रहा। छाला हमला से पंगा नहीं ले, नहीं तो नंगा कऽ देबो मूड छाला खराब है। चाचा। देखै छ रोज काम पे लेट होया साइकिल के वजह से। एकरा साला हमर नीक कऽ लै कनिया छी। खराब है, रोज रोज खाना बनबे में लेट होया। नीक होय बहुत छाला, मार तोरा मारबो नीक आइ दिन के होय। बाद हमर साइकिल के कुछ करला त जाइ छै ठीक छाला, करे। आब हमरा कहियो मालबी त छाला तेंगलिए तोड़ि देबो, ने तू कामे ए, पर नहीं जेबे छला पढ़बा लिखबा तब जिंदगी भरि लबा तोरा घले। बनबा नीक समझ ले। आ गांजा सिगरेट पीला से भऽ जेबा सार सब खराब, फेफड़ा उपरा सब जरि तोरा जेतौ। की होइ छै रे? तोरा की होइ छै? घोक फुल्ला मारबो हम सारा। मारत मारत जा तोरो मारबो हम यहाँ में गैर में पास पकड़ चला देखी ले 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 लटका लटका ले ठाल चाचा मूड गेला नहि कि खराब नहि कर, मारबो सार। अच्छा, कान गेला के कि मार नहि? लेटो है। गेला तू कथी करबी रे, कथी करबी? चल चल काम काज मार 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 के ये अरे बुझै छौ की के बुझे छी तू की बुझै तोरा छी? बाप के पिए छी तू मार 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 नाटक ठोक दियो साहब। तोरा हम मारो हम। पोखरी में ठोक दियो, ठोक दियो पोखरी में। तोरा हो चुकी रे। ठोक दियो। बाप रे बाप रे, सर दांत कटल कोई। अरे बाप रे, आ बाबू, ओ बाबू, ओ बाबू, ओ बाबू, अरे सार सब तोरा आर के हम नहीं छोड़बो, नहीं छोड़बो सार। जाते तोर बाप के कहले रू। आ छाल आ सर आ आ सर ये हम तोरा देखा दै छौ। आना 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 छा भागला कत चल आना। नहीं फेंकी जे तकरा तो जेना बुझाय एकले बाप के पिए छै सिगरेट, एक एकले बाप कमा के हमरा दैया। बाप के अलुआ छला मुँह मुँह खराब कऽ देलको। मूड खराब कर देलकै। बढ़िया जेती दोछ देने धान ले धनिए चले ले छला कहाँ कतऽ छै आयल छला चाचा। आ छला हमला सबके छिकबैया हमला सबके। ओकरा देखली तो केकला? चुनमुनिया के। चुनमुनिया के? हाँ। दो छै ओकर तऽ बियाह लागल हो। विवाह लागि हँ, होय वाला है बियाह। ए ए गड़बड़ा गेलो। ओ भाई की भेल छी? ओ हमर गोल फ्रेंड छलो। गर्लफ्रेंड? हाँ। बुझही आइ लोग कहिया छै तू ए ई बात कहिया छै चुपे नहि छलै हमला छलै करीब आइ तऽ एको हमरा दिन बतेबो नहि केले। 6 महीना से लागल छै एकरा से। 6 महीना छै? हाँ। अच्छा हाल केहन छलै गद्दाल छला, एको बेर बतेबो ने हमला केला ले। हमरा मालूमो नहि छलै से ओकरा विवाह छै। तूहे कहले से हमरा मालूमो छै। तऽ की करबी? तऽ जेबी बियाह में तांडव मचबै ले, हम छाछ देबो तोला। जेबै ने, एकरा छोड़बै थोड़े? टोली में गोली मारि के छाला के उठा ले के है। लड़को के नहि छोड़बै जे हाँ। लड़का जे हेतै तकरा। उएह ने छाला के मदल कऽ देबै ले। अपना दुनू गोला के गैंग कते बलका चलै छै नहि पता है। गेदाय गेदाय, भात खूब बढ़िया से बना के धऽ देलियै है आ कहलियै हम अपन बेटा के भोरे कि जो डोका कोकरा सब बीछ के लिए है। आ रात में खूबे बारिश भेल छलै ने, ताहि दुआरे कहलियै जो बुआ रे बढ़िया से घोंघा कोकरा सब बीछ के लइए आ मसाला आर पीस के धऽ लेले। नहीं तऽ हमर बेटा तऽ खूब बढ़िया से घोंघा कोकरा बनेबै, खूब बढ़िया से, खूब बढ़िया से बनेबै। आइ हमर बड्ड मन खुश है, आइ हमर बड्ड मन खुश है। ये बम्मापुर वाली छियै, ये बम्मापुर वाली। है तो सुनो। की बात है, बोलू ना। की बात है? कुत्ता नाथ खाली धिया पुता जमा लै छियै आ पालन पोषण के बारे में नहीं जाने छियै की? की भेल? आँय? हमर बेटा कुछो कहलक अहाँके? कहलक कि खून कऽ देलक हमरा। कहलक कि अहाँके? अपने छी फिट फाटा, बेटा है गरखुल्ला हैं, अपने हीरोइन बनल छी आ बेटा वहाँ सबके खून करने घुरे है। कुछो बाजियौ तऽ कथी भेलै, बोलबै तब ना। कथी बोले? गांजा सिगरेट पिए छल उ छौड़ा के साथे बैठ के आ कहली तऽ हमरे बाजारे लागल उल्टा। गेदाय गेदाय, हमरा बेटा दिया कोई कहतै तऽ हम कखन तऽ विश्वास नहि करबै, कखन तऽ विश्वास नहि करबै, कहलक हमर बेटा ऐसा नहीं है। हाँ, अहाँके बेटा तऽ बड़ दूध के धुअल है। एहि उम्र में पढ़वा लिखवा के चाही आ से ओकरा कहै छै घोंघा कोकरा बीच गंडे जे ला खेबो हम बना बना के। यौ मंगरुआ बउआ, अहाँके कथी ला देह जरैया? बेटा जन्मलिए है, इतना सुख नहीं पैबै? हाँ हाँ ठीक है, ओकरा कहियो रोज रोज घोंघा कोकरा बीच बीच के लाबे ले आ गांजा सिगरेट पिए ले। जहिया बीमारी पकड़त ने ओकरा तहिया अहाँके पता चलत तऽ कहबै कि छौड़े सब कहै छलै गलत यौ है। हमर बेटा ऐसा नहीं है। कोई हमरा गंगो जी में पैस के कहते रहे कि तोहर बेटा ई कर्म करे हो त हम कखन तो विश्वास नहीं करबे। गांव के छौड़ा सब सिगरेट बीड़ी दे देले होते तो पी लेले होते आ उ पेट फुल्ला जे है उ पेट फुल्ला त आरो बेखल है। आह, भरि गांव के धिया पुता के अहाँके बेटा के बिगाड़े के हाथ है आ दोसरे के कहै छी। देखू मंगरुआ बउआ, हमरा बेटा के बारे में एना नहीं बजल करू, कियाकि हमर बेटा एकलौता यऽ, हमरा बड मन में तकलीफ होइत रहैया, बुझलियै कि हाँ, नहीं? हाँ, तकलीफ किया नहीं होत? जे बढ़िया आदमी से पाला पड़त ना तऽ अहाँके बेटा के घुसैर देत ना तब पता चलत अहाँके। हैं, समझाबै छी तऽ नहीं बुझे है। नहीं, हमर बेटा के देख के सबके धा लहर पड़त रहैया, धोछा धोछिया सबके, जलमलवा दाढ़ी सबके, जलमल खौकी सबके, एनाही। जा आबि गेलै नहि चुनालाल? खूब मजा आबि गेलो। अब जो कहलियो कि हाँ। अब तू जो खा पी के हाँ। आ तकर बाद बकरी लऽ के चोली में अइहा आ हमहूँ जाइ छियो खा पी के चोली में अबो बकरी लऽ के। तू खा पी ली है मस्ती हाँ। से, आ सिगरेट में गाजा लो लिया थोड़ी। ओके ओके, ठीक है ठीक है, जाइए। ठीक छै, हमहूँ जा रहल छी, खा लेबो। एबे कलिया? हँ। लेकिन हम एबे करबो। ठीक छै, हम जाइ छी। कनी देर में। हँ हँ। ठीक हो, जो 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 मैं गे गे मैं अले डोका बीच के आनि देलियो, ले। गे में आगे हमर हाँ। बेटा आबि गेलै। एक भोर से गेल गेल आ एतने डोका लेली बुआ रे। आन भेल जे तऽ बहुते बहुते आनि दै छलियै, लेकिन एहि बेर एतबे भेलो डोका, बुझली? अच्छा, कोई बात नहीं, एतबे बड है तऽ- मेहनत आ, लगलै। यहाँ बैठ, यहाँ बैठ। आ एतबे है तऽ कोई बात नहीं, एतने बना के खैबे, बुझली? हाँ। आ तोरा पता हौ, हम एक दिन मीट मछली नहीं खाइ छी तऽ देह जेना बुझे हमरा हक हक करैत रहैया। तोले दुआले तऽ मत के हम जाइ छी, अपन कादो में लड़ाइत रहै छी चल में, आ तकर बाद बिछैत रहै छी। भरि दे पूरा मट्टी झिट्टी लगा के अयलै हँ। ए। अंगराइ छली की ओतऽ पर? नहीं, छिकले में गलै कन पकड़ लिया, बात कर लिया, कादो में नहीं ले रे। अच्छा, की कोई बात नहीं, एतने ले लिया ना तऽ एतने अभी तऽ ई बनाए में देरी लगतौ। कहलियो की खाय ला देना, खाय ला देना। की जब बनेली? भात बना के रखले छियौ। आ हम कहलियै कि हमर बेटा डोका लेतै तऽ डोका के बने मसाला उसाला सब पीस ले छियौ। तऽ लाना माले भात लाना, अगन भूख लागल अच्छा या हमरा। बैठ, बैठा जा, बैठा। ला। दै छियौ। ले, जल्दी चल। दै छियौ बौआ रे, अखन मारे भात छौ, बुझली? ला ला ना, हम खा ले छी आ बकरी मार पहिले भात खोल खा देबै। ले। हाँ। आ तब हम डोका बना देबो आराम से, की? ठीक हो, बना के लखिया, हम होने चेबो तब खेबै। अपन बकरी चलबै के है जरूरी की। पता हौ, आइ मंगरुआ आयल छलौ हँ। की कहै छलौ? आ तोरा दिया शिकायत करै छलौ हँ कि तू बीड़ी गांजा सिगरेट पिए छी। ओ छाल तऽ हमरा पाछे लागल रहे जखन जखन चला के आइ तनिक हम कुछ केलू नहीं ना, चा आइ कहीं नहीं केबे नहीं केलू आ गांजा छिकल पीऊ। ताहि दुआरे तऽ हमहूँ ठोकले जवाब देलियै हँ, हमहूँ गरियलियै खूबे। हम कहलियै धोछबा धोछनिया सबके हमरा बेटा के देख के ना सबके धा लहर करैत रहैए, बुझली? हमहूँ कोनो छोड़ली है? हमहूँ नहि छोड़लियै। क्या मैं है चल चल, हमरा नजर पर चले नहीं लो तो चौप के नजर पर। तें ने तऽ हमहूँ नहि छोड़लियै, हमहूँ नहि छोड़लियै तऽ। मैं गे। की हो बाबू? कहलियो कि हमरा स्कूल में से नाम कटा देना, हम नहीं जेबो कहियो स्कूल के। हाँ रे बौआ, हमहूँ सोचै छी कि तोहर नाम कटवाइए दियौ, किया कि पहिले तऽ अंडो दै छलौ, आब भोग पोता मास्टरवा अंडो नहि दैयो आ नहि खिचड़ी उचड़ी कुछो नहि दैयो, बुझली? ताहि दुआरे हमहूँ चाहै छी कि नाम कटवाइए दियौ तोहर। ओ गे मैं हो। आ भरि दिन घर पर रहबे तऽ बकरी गाय भैंसी सबटा चरेबे आ डोको कोकरा बीच बीच के लैबे। ने तो छोटा। कहलियो बुआ रे, कहलियो देखी ने, हमरा पैर में पायल नहीं यऽ। पैर में पायल नहीं हो? नहीं। बुझी मत कि हमरा क्या नहीं खोला गए एको बेर। बौआ रे। एक एक बेर जे हम गलखोदा के दुकान में छेन फोलने चलिए तो ई कान वाली तोला आनि देलियो कि नहीं? आँय? हाँ। तो से तो- तऽ ला देली, से तऽ ला आ देली। पायल नहीं चलो तो हम नहीं आनि देतियो। एगो तूहे तऽ छे जे हमर सब शौक अरमान सबटा पूरा करै छै। ई साड़ी जे हौ से 2000 के कहियो बाप जिंदगी में नहीं पहिरले छलियै, आ बेटा के राज में 2000 के साड़ी पहिरै छी। रंग बिरंग के चूड़ी लहठी सब चीज ला के दै छै। मैं तू हमरा चिंता नहीं कर, तोला पायल नहीं हो ना, हम देखी आप घरे प्लान एते बनेबै, बात के। नक्शा बनेबै बकली चलबैत काल में, आ तकर बाद खंती लेबै, छोजे छेन फोलबै आ डाका यहाँ के डालबै, उएह में तोला पायल भऽ जेतौ। घरे कहलियौ कि चोरी उरी करै छै ने तऽ हमर नाम नहि लिए, कियाकि छोड़ाबै ला तऽ हमही जैबौ। ताहि दुआरे हमर नाम नहि लिए की। ठीक आ हो। कनि जुगता के चोरी करिहे। हो गे मैं, हम जुगताइए के कैला कि तोरा कुछो भऽ जेतौ तऽ तोरा बाद हमरा के है देखे वाला, के देखत हमरा? एगो तू है तऽ अच्छा जे हमरा देखभाल हर चीज करै छ। हो गे मैं। बुझले? चिंता नहीं कर, हमरा कुछ नहीं हेतै। कुछ नहीं हेतै। कोनो काज करै छ जुगताइए के। कखनो कखनो माय गे खाली छाती में जलन दे लगैया, कखनो कखनो बहुते, बुझली? दर्द करतो बहुते। गांजा पीना, गांजा पीना तऽ नहि दर्द करतौ। के गांजा चाल के बेता छपकै दियौ तोरा गे, ई बात कोई मत वाला की के नहीं चल। कमी है। चाल जब तो उन्हें हमरा देख, पानि दे, पानि दे। ले। देख के चाला जब जो देत रहैया ला मे। की बोला ना? देख ले, चाला जब हमरा मालैत रहे कन हम मालबै बदे माइल कपाल फोल देबै ईटा लोग के, जे कहि दिए एक चमचा दिए एक चप चला के। ओनते गांव समाज के लोग हमरा बेटा के देख के जरते, सुहनता नहीं दै है। जाइ छियौ कि बकरी। एगो एकलौता बेटा है, ओकरे पर हमरा नाज या, बुझले? हाँ, जाइ छियौ आब बकरी चलबै ला की, जो तू गोले पे ले जा। आ हे डोका बना के लखिया, हम एबो तऽ खेबो। हाँ, न न न न न। छोड़ छोड़, तोरा होली में हम बेच लेबो तऽ 15,000 रुपया हमरा दे। मोटे भी तब ने देते। चोरे में तू तऽ टिपोरी छे। चल। दवाई एगो दऽ देबो ए तब अपने मोटाबी तेल। चल चल बुझ, चल चल चल। आय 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 आय, चल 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 ना। कते तू छिलियाइ छ गे, गे धुमली, तू एना किया छिलियाइ छ? आँय? छोड़ ने, छोड़ ने। ए चुनालाल। ओ चुनालाल। ओ बा कखन एली ले? ए हम तऽ बहुत देर एलियो। बहुत देर पहिले? हाँ। कनी हमरा खाय में कनी लेट लागि गेलै, ताहि दुआरे कनी लेट छै। कथी सब खेलही? अरे कथी खेबो, अखन तऽ डोका नहि बनल छलै। हाँ। बुझली, माले भात खा के एलियो। मारे भात बनलो? हाँ। तू खेली कि नहि? हमहूँ भाई कनिए खेलियो हन। हाँ, कथी चबलो? रोटी आ नून खेलियो। अरे भाई, हमरो नहि सब्जी नहि बनल छलै। हाँ, हाँ। हाँ। बान्ह, बान्ह, या बाँस में बान्ह। या बान्है छियौ। दोस्त। हाँ। एगो बात कहियौ? बाज ने। एनिया, एनिया। हाँ, आबै छियौ। आय, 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 जल्दी जल्दी आ, बैठ। कहलिए दोस्त। हाँ। कतौ डाका डाले के प्लान बना ना। डाका? हाँ। कोन मार्केट दिस देबी? भूल भाई, छाला नहीं धन। ओ नहीं तो अपना छप। हाँ। किराना दुकान, पान वाला के दुकान में आ चाय वाला के दुकान में छम में तो डाका डाले देलिए। उ सब में तो डाले देलिए। गल खोदा के दुकान चले तकलो में डाका डाले देलिए। सही में। जे माल पूंजी चले सबटा निकालि लेलिए। आब तो छला के बुझि गेलै अपना हाल के बारे में छै, ई दुनू चोल है। छला के जखन तखन एकदम टाइट केने रहै, हिया हिया बड़का बड़का ताला मारि देलकै। कतेक गो किलो वाला ताला मारि दै छै। आब तऽ मुश्किल भऽ गेलै भाई, कोनो दोकानो में नहि आब डाका जल्दी डालि सकै छी। एना कहना। हाँ। भाई, खुदलिया पुदलिया में तऽ डाका मारबे केलिए, कोनो बड़का पाय वाला के घर में चल ना डाका मारै छी। अच्छा, अपना सब बड़का में मारबी ही? हाँ। तऽ हाथ लागि जेतौ तऽ की करबी? की करबै, जा आगे बलिया जकाँ भाई मलगल पाती के घर में हाथ डाका डालबै, छाल के खाली पाइए के पाइए हेतै, बलछात हेतै आ सबटा पाइ काटि लेके चोरी कऽ कऽ, बुझले? हाँ। आ उएह छै, आँच मौज कऽ लेके है। सहिए में कहै छी तू। सरकार कितना प्रयत्न करते हैं कि बच्चा को शिक्षित बनाए, पर आजकल के गार्जियन लोग सब जो है ना, कुत्ता का तरह बच्चा जन्मा लेता है अब माल महिष बकरी सकरी दे देता है, कहता जाओ बेटा चरा के आओ। ये कहती नहीं सोचता है गार्जियन लोग सब कि हमारे बच्चे का भविष्य का आगे क्या होगा। हाँ, क्या होगा? और आप ही कहिए, अरे बच्चा पढ़ेगा लिखेगा नहीं तो इस युग में कैसे आगे बढ़ेगा? अरे पढ़ेगा लिखेगा तब ना जिला गांव का नाम रोशन करेगा। इसीलिए हम आज जा रहे हैं चुनापुर, अब बच्चे लोगों का निरीक्षण करेंगे, देखते हैं कौन बच्चा कहाँ पे है। जवानी फिल ना आए हे, जवानी फिल ना आए हे, जवानी फिल ना आए ए उले। चुनालाल है, ए चुनालाल। चल। अरे पढ़ाई लिखा छोड़कर तुम बकरी कहाँ चराते हो? हाँ, ए। स्कूल कहाँ नहीं आते हो? ए बुलवा छल नहीं तन हमरा मैं कहलकै बकरी चलाबै ले। हाँ, त्या लोग के क्या लिए। मम्मी बोली है बकरी चलाने के लिए? हाँ। अरे पढ़ोगे लिखोगे नहीं तो आगे कैसे बढ़ोगे? हाँ, बकरी चला के आगे बढ़ोगे? ए बुलवा छल नहीं तन अहाँ के पते नहीं है। अरे अखन बरसात के मौसम छै, एहिमे तऽ देखै छियै खेती सबमे ट्रैक्टर कादो कोलैत रहे ना तऽ एते बड़का बड़का डोका निकले है, कन कोकला निकले है चंगुल वाला, आ उएह के बीच बीच के आनै छै तऽ माय के दै छै खाय के, खाय लए। आ नहि तऽ हमरा माय के हकक्की के बीमारी छै, उ दै छै ने खाय लए तऽ हकक्की के बीमारी लुकल रहै है। अरे चोट्टा कहीं गन, अरे डोका कोकड़ा खाने से ई बकरी चढ़ाने से तोरा जीवन जाएगा रे। चल तऽ ई बात हमरा कथी लए कहै छी, ई बात तऽ जाके हमरा माय के समझेबै ना। सही बात बोला, इसमें तुम्हारी गलती नहीं है, तुम्हारा गार्जियन का गलती है। अरे वो सही रहता तो तुम्हें बकरी चराने के लिए नहीं भेजता। अरे पेट फुल्ला, अरे तू स्कूल काहे नहीं आता रे? सर हम पढ़ लेलिए सर। पढ़ लिए? हाँ, इंग्लिश से पढ़ लेलिए सर। अरे छोटा, नर्सरी में 3 बार फेल हुआ, अब बोलता है इंग्लिश पढ़ लिए। मारे डंडे से सीधा कर देंगे। ई तो ई तो आड़ दबा दिया, आड़ दबा दिया। एगो आड़ भरा हुआ था, उसी को दबा दिया। कथिला मुंह लगा लै छी, कथिला मुंह लगा लै छी एगो? हमरा बला के बाबूजी कुट्टी काटि के सानी लगा के गाय के दैले। नहीं छल के कथिला आल दाबि देली? हमरा डोरी खूब दाबि देलक, हम दाबि देलियै आड़ के। कथिला दाबि तुम लोग सब बहुत शैतान बन गया है, शैतान बन गया है। बनबे करने दे। जाकर तुम दोनों के गार्जियन से हम बात करेंगे। बोल दो ना, बोल दो, बोल दो। बोलिएगा तो चार हाथ तोड़ देंगे। आगे दाबे हैं क्या न कर देंगे। जाइए ना। अरे छोटा कितना बदमाश हो गया। जाते इसका गार्जियन को समझा। तू हो बुलबा छल के आम दाबि देली। आई हमरो डोरी के खूब दाबि देने छलै। छोड़ना छोड़ना ओ नहीं ले दोछ ले। हां कहलियो कि बकली तो बांधने है एतऽ। हां चल ना, कते चोली कऽ लै छी अपना छब। चल दो जेबही? हां। कतऽ जेबही छै पता छौ? ओ नहीं तो मंगलुआ गेल है कन काम पर, बुझलिही? आ ओकरा घर में ओकर बौए हेतै। आ चल ना, ओकरे घर छै पायल चोली कऽ के चलि आबै छी ओकर बहू वाला। चल तो चलबे? हां चल, और बेसी दाम भऽ जेतै पायल के। हां चली हैया, आ जा। तो का जब से सुपारी दावा है तब से चल नहीं पा रहा है हम, चल नहीं पा रहा है हम। अरे चुनाव के गार्जियन है का? है के छथिन अपने हरहराइले घुसल जाय छथिन? हैं, हम कौन है? हमको पहचानती नहीं है कि हम कौन है? हैं, हम स्कूल का हेडमास्टर हैं। कौन है हम? हाँ? हम की जाने के लिए अहाँ के छियै नहीं छियै? यही काम करते हैं। कैसे गार्जियन है? हाँ, कि बेटा को भेज देते हैं डोका कोकरा बिछने के लिए और बकरी चराने के लिए। हैं, काहे ला स्कूल भेजेंगे? हैं, हमरा छोरा के स्कूल जाने से क्या फायदा होता सो बताइए तो? हैं, मेरा छोरा घर पर रहता है तो 100 काम करता है। हैं, घोंगा कोकरा डोका सब चीज बीच के लाता है। घर में रहता है तो गाय भैंसी माल जाल सब चराने जाता है। हैं, घर के काम धंधा सब चीज मेरा छोरा करता है। बताइए तो स्कूल जाने से कौन फायदा होता है? बुझिए, बड़ा विचित्र गार्जियन है आप। ये कैसा सवाल पूछ रहे हैं हमसे? क्या विचित्र गार्जियन है? पहले जाता था मेरा बेटा स्कूल तो आप अंडा देते थे। अही अंडा तो मुर्गी देती है, हम काहे अंडा देंगे? अरे आप अंडा दीजिए या मुर्गा अंडा दे या मुर्गी अंडा दे या मास्टरवा अंडा दे या मास्टरनिया अंडा दे, सो बताइए हमको क्या मतलब है? अरे अंडा का चर्चा छोड़िए मैडम, अरे ये कहिए, अरे बेटा को काहे नहीं स्कूल भेजते हैं पढ़ने लिखने के लिए? अरे काहे स्कूल भेजेंगे? हैं, पहले अंडा देते थे, खिचड़ी देते थे, पैसा देते थे, अब तो कुछ नहीं देते हैं, तो हमको कौन फायदा होता है स्कूल भेजने से? अरे क्या बात कह रही है मैडम, अरे पहले टाइम टेबल तो हम देते ही थे सबको। हाँ, अरे इसमें इस महीना लेट हो गया है, नहीं आया है इसलिए लेट हो गया, आएगा तो हम दे ही देंगे। ये सब हम नहीं जाने छी, हमरा छोरा के पाई देबे तो स्कूल जाता, नहीं तो नहीं जाता हमर छोरा स्कूल। अरे कैसन गार्जियन है? अरे पढ़ाइए लिखाइए, अरे पढ़ेगा लिखेगा तो उसी का भविष्य के ना काम आएगा। भाषण नहीं करू, जाओ हमरा अंगना से निकलो। बड़ा विचित्र गार्जियन है। आप ही जैसा गार्जियन है ना जो बच्चे को पढ़ाता लिखाता नहीं है और चोर चुहार बना देता है। रुक रे सरवा का के तू के बुझली रे, ओइ दिन वाला पर रे जे मार के भागली रे, सारा के टांग हाथ तोड़ देबो हम। दुनू प्राणी सुतल के पायल खोले ले पाँव में से रे। भाग जान बचा के, जान बचाई है तू। नाम नहीं मांगा रे, रुक बेटा तू कच्चा तू साल का चल ना रे रे भाग तिनका पर रे साइकिल तो तोड़ के निकल गेली घर से। रुक आज पकड़े नहीं देके, नहीं देके, नहीं छोड़बो तब नहीं छोड़बो। पकड़ो तो कहाँ तक चल बा, चल चल तू। रुक रे तू की सोचली रे कि पायल लऽ के भाग जेबे रे? अरे तू पायल लऽ के भागे नहीं जेबो रे। बाप के अलुआ, हम सोचलू कि बजाल गेल हेतै, लेकिन ई साला बौआ लग छुपल छलै। साला पकड़ देबै झाड़ के यार, ने पकड़ा देबै रे चोरबा खानदान के। रुकले रे, अरे टांग हाथ तोड़ देबो आई खंगार के। चल के तक चले जाए तू। के दाय भोरे से सजली सवरली है, जाय के हम मटकोर में नाचो करे के, आ छोरा के कहलिए पायल लेके आवे, अभी तक छोरा पायल न लेके अइलक हन। मैं गए, मैं गए, पायल पायल ले, हमरा बचा दे, बचा ले, बचा ले। कत्ता गेला रे रे सरवा? निकल, ए कहाँ गेल बेटा? ए सरवा रे, निकल सर, निकल निकल सरवा। तोरा बचा या लियो। हे लो लो बिस्टिक, अहाँ बाई बेसी बाजू नहि। आइ ओहि दिना समझेलू छल ने कि बेटाके सैत लिअ। आँय, आइ हमरा घरमे डाका डाल देलक हन, घरवाली के हमर पायल चोरी कर ले। ओहि दिना अहाँके समझेलियै, किया नहि समझेलियै अहाँ कि हमर बौआ नुनू जो है? आँय, आ सोना है कन करै छलियै। आइ दुनू बेटा के, ई बेटा के छोड़ब नहि। ए, सरवा। आइ हट जा। आइ बेसी बाजब, बेसी बाजब, अहाँ के एहन मौकी सब धिया पुता के बिगाड़ के छोड़ने है, समझलिए? अहाँ आइ बाजू नहि। आइ अहाँ बाजलू तऽ मार के अहाँ के राख देब। ए, सरबा बाबू रे, सोना रे, सोना। मैं गया, मैं हमला बचा ले, हमला बचा ले। छोड़ू अहाँ, छोड़ू। गोर लागै छी। हे, गोर दाढ़ी पकड़ला से आब कुछ नहीं होत, कुछ नहीं होत। अभी हम पुलिस के फोन करे छी आ केस करब बेटा पे, ऐसा ढील बुल्लो पे, अहों पे करब। हटू, हमर गोर दाढ़ी पकड़ला से। सर बात तू की समझली रे कि मंगरुआ के ले घर पे काम काज करे ले आ चोरी कर लो हमरा घर से? चली। अमल मैं गने चले पायल बुआइन दे। अरे रो तोरी पर गे धोचिया निर्धनिया, इहे बाल बच्चा के सिखबे पर लागल छी। पढ़े भी लिखे भी से नहीं होतो गे। आय इहे काम काज करबाबै छी तू कि चोरी करिया बेटा रे? आय जाइ छी आइ थाना पे। ए, गोर दानी पकड़ला से आप नहीं कुछ होतो। तोरा तीनू पे जा चुकी केस फौजदारी ठोकबो। सात हिरकुल्ला सुन ले, और गार्जियनो पे जा चुकी केस फौजदारी ठोकबो। नहीं, ओहि दिना समझेली छल अहाँके हाँ, समझेले कि बेटा के सैत लिया। सरवा तोरो दुनू के कहलियो छल कि ओहि दिना आइ तोरा दुनू पे हम लागल छलियो भोरे से, भोरे से लागल छलियो बेटा के मार कि साला पिए खाए है। आइ आइ फेर डाका डालत कतो। हम तै दुआरे काम पे आइ नहीं गेली। बौआ, बेटा हमर, बाबू हमर, छोड़ दिया हमरा बेटा के, शांत भऽ जाओ। शांत भऽ जा। बैठू, बैठू, आ बैठ, बैठ सरवा, बैठ। तीनों बैठ, कान पकड़ के उठा बैठी कर। बैठ, कान पकड़ के उठा बैठ। ए सरवा रे, पढ़बी लिखबी कि नहीं आए के बाद? पढ़बी ही? ई सब धंधा नहीं ना करबी चोरी चकारी के? नहीं करबे, नहीं करबे। जा सर तोर गर्दन में ठोकबो। कान पकड़ के उठा बैठी कर, कर उठा बैठी, बैठ। अरे अहाँ की सिखेबै बाल बच्चा के? आब की सिखेबै? की सिखेबै? की सिखा देबै अहाँ? चोरी चपाटी करे आँय? कथी कहबै? नीक जकाँ पढ़ेबै हम अपना बेटा के। कहि कहबै ना? हाँ, कहबै। आइ के बाद अगर देख लेली कतो चोरी चमारी करत हमरा घर में, टांग हाथ तोड़ देब अहूँ का बेटो के। रे साला रे, चोरी करे? पढ़बे लिखे जेबी ना स्कूल जेबी ना? सर कान पकड़ के उठ बैठ कर, बैठ। चोरी करबे। बैठ। ए, हाँ कर, बैठ। की करबे? की करबे आइ के बाद? आइ के बाद हमर बेटा पढ़तै लिखतै, अच्छा बच्चा बनेबै। आइ दिन से दियो कॉपी किताब। चपाटी नहि करबै। दियो कॉपी किताब, दियो जल्दी दियो। सर तू हो चल जो माँ बाप से कॉपी किताब मांग के पढ़े लिखे ला। आए के बाद दोनों के देख ले लियो, टांग हाथ तोड़ दो। जो जो जो। बौआ रे, ले। एकर गलती कोनो नहि छलै, सबटा हमर गलती छलै। हट, केहन छी हैं? बाल बच्चा के नीक लगा पढ़ाबे लिखाबे कि नाम रोशन करत बेटा आगे हमर हैं, आ इहे काज करबाबै छलियै कि चोरी चमारी कर हमर बेटा रे, जाके घरे घरे चोरी कर। सिलेंडर केकरो चोरी कऽ लै छलै, केकरो साइकिल चोरी कऽ लै छलै, केकरो पायल चोरी। आइ हमर घरवाली के पायल चोरी कऽ लेलक। आब नहि चोरी ई करत। प्रथम गलती छल तै हम छोड़ि देली, नहि तऽ छोड़े वाली नहि छली हम। जाइ छी। साला एहन चोर डकैत कहूँ नहि देखली साला। चल। बौआ रे, एने आ ना। पहिले नहा ले, नहा सोना ले आ तब जाइए पढ़े ला। मास्टर जी आयल छलखुन, कहलकौ कि अपन बेटा के स्कूल भेज देब। तांगे मैं कहलियो, आइ के बाद चलियो करबे कि नहीं करबे? अरे तू पागल छे? एते मार गार छू सुनले है आ तू फिर चोरी के नाम लै छे। आइ दिन से नहीं चोरी चपाटी करे के है। पढ़ लिख, अच्छा बच्चा बन, बुझली ना? हम नहीं शौक सिंगार करब, हमें नाही रहब, एगो रोटी कम खाब, लेकिन तोरा पढ़ेबो लिखेबो। बौआ चल, नहा सोना लिअ, चल। चल। नमस्कार, प्रणाम, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो, जरूर कमेंट के माध्यम से बताब। दर्शक बंधु, देख लेलिए अहाँ सब शिक्षा के बारे में ई वीडियो हम बनेलहुँ हन। अखनो गाँव घर में एहन एहन गार्जियन छै कि धिया पुता के गाय बकरी भैंस चरबऽ लए भेज दै छै और पढ़ाई लिखाई पर बिल्कुल ध्यान नहि दै छै। सरकार कतेक योजना निकालै छै, कते तरह के प्रयास करै छै कि बच्चा शिक्षित होइ, बच्चा पढ़ै लए स्कूल जाय, ताहिके लेल तरह तरह के लोभ दै छै, अंडा रे, खिचड़ी रे, बहुत सारा इसकुलमे बहुत तरहके योजना एहन अबै छै जाहिमे बच्चाके लोभ देल जाइ छै, ताहिसँ कि जे बच्चा खींचल खींचल उएहके बहाने पढ़ै लए एतै। तैयो गार्जियन सब जे छै से ओते जागरूक नहि छै आओर बाल बच्चाके अखनो जे छै से पढ़ाइके प्रति जागरूक नहि रहै छै आओर बच्चाके गाय बकरी भैंस चरबाबै लए भेज दै छै। लेकिन ई सब बात गलत यऽ, किएकि एहि आधुनिक युगमे अगर बच्चा शिक्षित नहि रहत तऽ ओ एहि युगमे नहि चलि सकैए कदमसँ कदम मिला कऽ। ताहि दुआरे अपना अपना बाल बच्चाके शिक्षित बनाउ आओर ओकरा पढ़ै लए जरूर इसकुलमे भेजू। इएह के साथ नया वीडियो लऽ कऽ फेर अपने सबके मिलब, तब तक के लेल जय मिथिला, जय मैथिली।